पढ़ैमे नहि लागैया मन, सोना बिना ने जीबै हम। पढ़ैमे नहि लागैया मन, सोना बिना ने जीबै हम। ओकरा नहि देखै छी तऽ खाना पीना नहि धसैया, ओकरा नहि देखै छी तऽ खाना पीना नहि धसैया। आइ जाइ छियै सोनासँ मिल मन करैया, आइ जाइ छियै जानूसँ मिले मन करैया। तोरी बहिनी, क्या दिन से हम अपना डार्लिंग के नहीं देखलियै, से एको रत्ती नीक नहीं लागैया, पढ़ाई लिखाई में नहीं मन लागैया। आइ आ आइ क्या दिन से स्कूलो सब एनाइ बंद कऽ देलकै, पता नहीं कतऽ रहै है नहीं रहै है। आइ जाइ छियै कतौ रहतै, ओकरा से भेंट कहिए के अयबै। अरे तोरी बहिनी, साला बकरी सब हमरा तते- डार्लिंग के बाप अतः हुराठ दऽ रहल छै घंटी लऽ कऽ। आँय। गोर लगता है जी। बाबा, गोर लगता है जी। कोन रिश्ता में तू छे रे? हैं, से गोर लागै छै हमरा। देखक बात एहन छै कि बड़े छोट के आशीर्वाद से लोक आगा बढ़ै छै, उएह तोरा से हम आशीर्वाद भाग लैके भागै छै चाहै कि छी। भागै छै रे? पाती पाती दै देब तू। की कथी के हुराठ दऽ रहल छह? घेरै छियै, बकरी सब भूलि जाइए। ओ केना घेरै छियै? हुरि दिया हम कस के। नहीं, हमरा नहि होइया हुलल, से तू हुरि देबो, तोरे हुरि देबो। अरे तोरी बहिन। से बुझले जादे बुझैया। कहलियै बेटी कतऽ रहै है आजकल? बाप काल हुआ तू पूछै जा बेटी दने कतौ रहै नहि रहै, कतौ रहै ओहिसँ मतलब तोरा। बात एहन छै कि तोहर बेटी हमर डार्लिंग छै। अरे तोरी के। हाँ। पाती पाती देखै छी, सीधे पेट में हुराइ देबो हम। आय। ई बात सब कहले तो हम। एहे। से तोरा दुआरे हम बेटा अपना बेटी के बेटे नाम कटा देलहुँ स्कूल में, आ तो बेटा नानी को हम भेज देलहुँ। अरे तोरी बहिनी, स्कूल से नामे कटा देलकै बुझक, आ नानियो गाँव को है भेज देलकै। अरे बहिन। चक्का छोड़ा सब नहीं तंदे। बुढ़वा बुढ़ौरा कहाँ के नहीं त मरबा त तोरा कफनो नहीं नसीब हेतौ, बुझलक कि नहीं? रे भाई के। कथी ला बेटी के नानी गाँव भेज देलक? त छोड़ दिया हमर, तोरा सब बड़ हम भेज देले रे भाई, तू सब तते परेशान करे छली से हमरा नहीं भाज लागे छले। ओ नहीं तो ससुर जी। फेर मार देबो बेटा कपार हम फाड़ देबो, जाके हमरा अथी के लेतो। गुस्सा किया होय छियै? के ने हम गुस्सा हेब रे? किया होय छियै? आगे के जन्म मरबै छी तू, हमरा तू ज्ञान दै छै रे। देखियो। हाय लफुआ लफंदा दे रे। अरे केहन सुंदर रहै छल बेटी यहाँ के घर पर, ते कते सेवा करै छल अहाँ के। आँय, बनल बनायल खाना मिलै छै। अगर जे यहाँ के बेटी चलि गेल है ओतऽ, तब अहाँ के अखन तऽ बड़ा दिक्कत होइत हैत। दिक्कत दिक्कत हुए किछु हुए, तू पुछनहार के छथिन तो? जमे मारब हम सरवा, हम देखै जा सरवा सीधा में जा खंती भोज देबो सरवा निकल दे। की बुझ रहल छी तू रे? सरवा निकल दे, सीधा फेकबा की खंती देखै नै छी, सीधा पटाइ छै तब हम खंती जा दे हमरा। जो नहीं त बुढ़वा नहीं त बात करैया बाप के यलुआ 440। आँय, क्या तो बाप बेटी के तू नानी गाँव भेज दहक चाहे जतऽ भेज दहक, जहन्नुम में किया नहीं भेज देबहक, लेकिन तोरा बेटी से आइ मिल के रहबै तऽ रहबै। बाबू गेट खोला ना। हे भगवान, हम की करिए? 10मा के परीक्षा आवे वाला छी, हम पढ़बै नहीं त कोना पास होबै? कथी लिखबै हम परीक्षा में? हमर सहेली सब पढ़े जाइ छी, कहाँ ओकर बाबू कुछो कहै छी चाहे ओकर भैया। आ हमर बाबू हमरा घर में बंद कऽ देलकै है, इतना कि हमर बाबू कॉलेज से नामो कटवा देलकै। की करिए हम? केना पढ़बै? हमर जानो हमरा खोजैत होतै, पता नहीं कहाँ कहाँ खोजैत होतै। नहीं हमरा तो घर में बाबू बंद कऽ देने छै, हम की करू नहीं करू कुछ नहीं समझ में अबैया। केना मिले आबू यो, घर में बंद कन छै बाबू यो। जानू तोरा प्यार में हम पागल जे नसौ से भटकै छी। ई तऽ चुनालाल के आवाज बुझाइ छै। चुनालाल तू अब जानू। हाँ चुनालाल। जानू। हाँ। तोरा से मिले खातिर कहाँ कहाँ नहीं गेलहुँ, की की नहीं केलहुँ, तभियो जाके नहीं कोनो पता चलै छै। ए चुनालाल की कहियो बाबू अचानक हमरा कॉलेज में से नाम कटा देलकै, घर में ताला मारि देने, बंद कऽ के रखने, हमरा कतौ नहीं निकले दे। ई सब बात तो हमरा पता ये, तब ना हमरा आखिरी में एतऽ आबे पड़ल। की बतैयौ जानू, की बतैयौ गे जान, तोरा से मिली खातिर हम की की न की लोगी जान। हम थाना में जाके रिपोर्टबा सेहो लिख लियौगे जान। गे जान, तोरा से मिले खातिर तोरा बाबू से मिल लौगी जान। कोन कथा तू हमरा सुना रहल छे? कोई उपाय लगो न रे घर में से बाहर निकले के। की कहै छ, हम प्यार में एते ने पागल भऽ गेल छी, नरभसा जाइ छी, नीको गीत हमरा नहि आबैत रहैया। की कहै छ, की बतेबो, तोरा से मिले खातिर हम बेकल छलहुँ भेल। तोरा बाप नंग गेलियौ, तोर बाप केहन कसाई छौ, हरा शंख बुढ़बा बुढ़ौरा। उ कहलकै कि हम अपना बेटी के नानी गाँव भेज देलियै, अब देखी तू चली अपने गाँव में आ नानी गाँव तोरा केना भेज देलको तुरंत। कते हमरा से झूठ बाजो तोर बाप। की करिए, दीवार तोड़ के भाग जाओ, कथी करू ने, छट्टी टूटे वाला नहीं खुद से की करू, हमरा केमरो से कोई उपाय नहीं चले, की करू नहीं करू। हम तो कहै छियो कि ताला के तोड़ दियो, हम आबि के तोरा निकालि देबो की। हाँ, और दुनू कोई भाग उठ जा। तते ढील भऽ गेल से नहि कहि जाइ छी बमफूट तेल लऽ लेब आ तब कनि करबै अपना बेटीके कनि ढील हेर दैया। मरि जेबौगे सोना, मरि जेबौगे, सुनै छी ना? हाँ। सुन ले कान खोल के। हमहूँ मरि जेबौ। अरे सरबा, ई सरबा खोजैत खोजैत ई एतऽ आबि गेल अड्डा पर, एकरा तऽ छोड़बै नहि। मरि जेबौगे यदि तोरा सन हेतौ बियाहबा सोना, मरि जेबौगे यदि तोरा सन हेतौ बियाहबा, हमहू मरि जेबौगे, मरि जेबौ नहि हेतौ अगर बियाह तो। तू मर जेबी तो हम अरे बाप रे बाप, रे रे साला रे, अरे उतर चकरे रे साला, कत्ता बम हो गेलै रे से नहि कहि सरबा नहि चले की भेला? बाल छिटक जा छौ तोरा। की भेला, की भेला? हमरा सिखबै छौ तू रे, उतर चकरे उतर छे रे। सार बुढ़वा बुढ़ौरा के कतौ चैन से बैठ नहि होइ है। आँय केहन चिकन खंती लऽ कऽ हुराठ मारै छलै, हुरैत रहि जाओ से आता। जे तऽ बना कैसे देखा की भेला हो, चलो उतर आगे। की भेला, की भेला? तू हमरा बेटी के क्या बतिया छे? तोरा बेटी जरे? हां। तोर बेटी कतऽ हसे? कतौ छै तोरा बाप के घर में बंद कऽ के रखने छली। अरे तोरी बहिनी, आँय? हमरा डर से तू अपना बेटी के घर में बंद केने छह? सब तू तऽ आ तू एक तऽ नंबर कहै छलक छै। नानी गाँव भेज देलियै अपना तो तऽ बहाना बनल से नानी गाँव के। अरे बह, तब तऽ कनि मिले लै छियै, हटा दऽ। सरवा, तू मिले ना छे रे। आय। सीधा फंसा देबो तोरा। कथी के फंसेबा, कथी के फंसेबा? हमर नमहनवा के मालूम छौ ने। कथी रिकॉर्ड हा? आय, कथी कथी रिकॉर्ड? हम बेटी से मिले छलियै, तोरा कथी के रिकॉर्ड? अखन पकड़ लियौ वीडियो, तोरा। वीडियो बनेने छ? कथी वीडियो? वीडियो बनेने छ? अखन सुनल जो रे, वीडियो के की बात छै? कथी सुनलह? हाँ? हम अपन बाल उतारे छलु। हो रे भाई, हालात हम तोरा तोरा बाल छुटकै छौ रे। सरवा, आय। एक बेर जा सकी जागना से कह दे ये छियौ। सिल्ला बरला बर्बाद बात। तू जा जा लबड़ा बंद बात। आय। आगे के जानवर हमरा तू सिखबै ये छै। बेसी आय। बरला न सोझे। तू रोशन हम सीधे नचा के कऽ देबनि। हमरा में तू सकबै रे। आय। हैं? की बुझै छियै? तब बतिया। तऽ तौ ने बतियेबै रे। तब बतिया। कहै छै छोड़े ले सरवा। तब बतिया। ए। तब बतिया। मारि देबऽ सोझे, सोझे मारि देबऽ। मारि देबऽ। बेसी अथी नहि कए कऽ। बेटी के घर में बंद कऽ के रखने छल। आ हमरा कहलक कि से बेटी के हम भेज देलहुँ नानी गाँव। रे सरवा, हमर तू गार्जियन छै रे। मारा हैं? सारा से तू के आयल में के अथी मारबऽ तऽ हम सीधे फाड़ि देबऽ। की बुझै छी रे? तू की बुझै? तू बात बतियेबी सीधे। तू बात बतियेबी रे। मारि। सीधे फाड़ि देबऽ। मारि। तोरा हम छोड़ि देबौ रे। तोरा हम फाड़ि देबौ। की बुझि रहल छी तू? की बुझै छी? तू की बुझै छी? हमरा तू जानू से मिलै के लिए रोकबह? हो रे रोकबौ। रोकबह। रोकबौ ने तऽ की? के रोकैया? के सार के बेटा रोक? I love you too. बाप रे बाप, ई सात में जुलुम करले हमर बेटी। ए, चल, ए। तुमको हम बहुत जल्दी लेके भागना। निकल तू। है। यस। जानू, डार्लिंग। देखै छी? कथी देख? पाँची पा सावा तोरा होइ छौ। की रे? सीधा कपार फाड़ि देबौ। तोरा फाड़ि देबौ। हमरा तू फाड़ि देबौ रे। तू हमरा फाड़ि देबौ। तू फाड़ि देबौ। छोड़ सोझे दे। मारि देबौ। मारि देबौ। सावा निकल। रे चुनालाल। पाती पाती दाइ देबो सीधा काटि के गाड़ि देबो तोरा। नहीं बाबू हम चुना लाल जरे नहीं जेबो। छोड़े जाइ छी मरिया। हमरा छोड़ देना तो हम मर छोड़ जाबो, देबो। फांसी लगा के ना। मोर ना तो मर चुना लाल। मोर ना तू मरो जोरे तू जा तू पूरा बार बार और बाबू हमरा छोड़ दे, हम ओकरा बगैर नहीं जीबो। जा आबै ले। बाबू बाबू छोड़ो ना। नहीं छोड़ो। बाबू बाबू छोड़ो ना। अब अंदरे में सोर मोर हाँ तो हम खोलबो हम तोरा की बुझ रहल छी ई छोरा काटबै के हम परेशान छी जतऽ जतऽ छुपबै छी आ ततऽ पहुँच जाइले। पढ़ाई लिखाई से हम बंद कऽ देलियै आ तब हो ने मानि लेलियै ओना नहि हेतै ई हमरा बड़ परेशान केलक हन। अपना पाहुन के फोन करबै ने तब पढ़तै, अगुआ के फोन करबै आ तब पता चलतै एकरा। हेलो। हाँ हेलो। अलुआ यौ। हे बाबूजी। हाँ। हम एम्हान बाजै छी, हमरा अलुआ कहै छी। अलुआ नाम या नहि थाना में यौ। यौ थाना में अलुआ नाम नहि है, पहिले अलुआ पर हमरा पोस्टिंग भेल रहे, आब हम सिपाही भऽ गेलियै। ओ सिपाही भऽ गेलियै? हाँ हाँ। बंदूक लैया के अब? हाँ बंदूक लऽ के? हाँ बड़ परेशान करैया हमरा। देखियौ, अखन हमरा पास बंदूक नहि छै, अभी डंटा मिलल है। तब केना हैत यौ? आ की बात छै जे? की बात छै तते परेशान करैया ने डकैत सब से हद से फाजू। डकैत सब परेशान कर? हाँ। बुझियौ बुझियौ। अच्छा ठीक है, तऽ हम बंदूक केकरो से लऽ लेबै, लेकिन ओहिमे गोली नहि है। तब केना हेतै यौ? ओहो बाहर जा तब की हैत? यौ तो ओनाहिते देखावटी के लिए लऽ लेबै बंदूक खलिया। आ ठीक छै आउ तो अहाँ। ठीक है। हाँ अहें बते समरत, हम तऽ थाकि गेल छी एकरा से। अच्छा ठीक है तऽ राखू, हम आबै छी। ठीक छै राखै छी। फोन तऽ कऽ देलियै हन, आब जमे हमर औतै ने आ तब एकरा पता चलेतै। हम तोरा भगा लेलियौ हन तोरा घर सा, तोरा बाप के डर सा, गे तोरा बाप के डर सा, छुप छुप के चल गे गोरी तू सबके नजर सा, छुप छुप के चल गे गोरी तू सबके नजर सा, तोरा बाप के डर सा, गे तोरा बाप के डर सा, के जल्दी चल गे। ओ, चल हमरा डर देखली लगे। तोहर बाप केतनो ताला मार के किया नहीं घर में राखो, आँय? तैयो सेन फोड़ के हम तोरा भगा लेलियो ना। जल्दी चलो ना, हर बाबू देखतो तो फिर चल, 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 जल्दी चल। बाबूजी की केना भेलै से रिपोर्ट लिखाबू। बाप काल हुआ कहै छी आ सब बता के कहने छी तब पूछि रहल छी। आँय? अरे सब बात कहने छै के मतलब कि रिपोर्ट में तऽ लिखाबे पड़तै ने। तेहन धारा लगैयौ से हाँ। निकलै नहि उ कहियो। एना केना धारा लगा दिए? आँय? कोनो अहाँ के बेटी के ढीर पेट केलक हन आ कि उधार के दिल्ली मुंबई पंजाब लऽ गेलै हन जे ओकरा पर धारा लगा दिए? यौ धारा ओकरा पर लगायल जाइ है जे चोरी करै है, जे सोना चांदी लूट के लऽ जाइ है, चाहे अहाँ के गर्दन काटि दी धर से अलग कऽ दी तब ओहि पर धारा लगेतियै। तऽ हमरे मारि देबै तब के केस के फेर लड़तै से कहू। देखियौ, आँय? देखियौ, हम किया मारब, अहाँ गर्दन काटि दी तकरा पर देखा, धारा देखा। लगेतियै। आँय? अहूँ के मन है काटि दिया हमरा। नहीं नहीं से बात नहीं कहै आँय? छी, हमरा कहै के मतलब कि कोनो एहन ओहन बात रहिते तब ने ओकरा पर धारा लगेतियै। अहाँ के लेल नॉर्मल के चाहिए। आँय कहाँ ते ई डाँट के तोड़ के आ तब लोग ले खींच के जबरदस्ती। आँय ई केना बुझै छै नॉर्मल के केस छै? अरे तऽ लइए के ने भागलै हन, कुछो नहि ने केलकै हन एहन ओहन। केना ने किछु भेल हेतै यौ? केना अहाँके मिल गेल आलुआ वाला पोस्ट आ से नहि कही? जा, जा, आलुआ के पोस्ट पर नहि छै, अखन हम सिपाही के पोस्ट पर छियै। सिपाही के पोस्ट देखै पर छियै छी। बंदूक हम मांगि के लेलियै हन, भले खलिया बंदूक है कन में गोली एकोटा नहि है कन। के बुझलियै? तऽ अहाँके जे अथी नहि यऽ, केना सम्हारै छियै से नहि कही। अच्छा चलू अहाँके बात समझ गेलै, पूरा बात समझ गेलै। यानी अहाँके बेटी के लऽ के भागलै उ छौड़ा ना? हाँ। तऽ भाग के कहाँ गेल होतै? एम्हरे ओम्हरे इहे रास्ता से गुजरतै ना? मेन रोड पर नहि घुमै छै, तऽ? ई बाध वन में जादे घुमैत रहै छै। वन बाध में घुमै छै? हाँ। ठीक छै, ठीक छै, तऽ चल चलू बने बाध में देखै छियै कतऽ पर है नहि है। ठीक छै चलू। चल चलू देखै छियै, सरवा के देखते ही गोली मारि देबै, गोली मारि देबै देखते ही। लेकिन साला गोली में बंदूक में तऽ गोलिए नहि है, तऽ गोली केना मारबै? कोई बात नहीं, देखावटी के लेके, देखावटी के लके चल चल। सोना। हाँ सोना। एगो बात पुछियौ। की? तू किया मुंह लटका के बैसल छी गे? आँय? आब कोन चीज के तोरा डर छौ? हम तऽ ई सोचै छी चुनालाल। हाँ। बाबू के डर से तऽ भगा के तू ली एली हमरा घर से। हाँ। मगर अपना से रहबी कतऽ? रहबे कतऽ? हाँ। देखी इहो बात के तोरा चिंता छौ? हम्म। आगे चिंता करे के कोनो बात नहीं छै गे। चिंता गे तोरा हम भगा के लेलियो तऽ हम ही राखबौ। सोचै छियै कि दिल्ली में हमर मौसा रहै छै, ओतै चलब दुनू गोटा, ओतै एगो फ्लैट लऽ कऽ आराम से ओतै रहब दुनू गोटा। चुनालाल, तोहर आँय। मौसा अपना सबके रह देते ओतऽ? रहै केना नहि देतै? आगे दुनू गोटा जतऽ राजी रहबै ओतऽ के की कऽ सकैया कोइ कुछ कऽ सकैया आँय आ ओ नहि तो मेन रोड देखे तोरा हम किया नहि लऽ गेलियौ से पता छौ किया एहि दुआरे कि तोहर बाप मैने रोडमे खोजैत हेतु आँय जे हमर बेटी मैने रोड दऽ कऽ भागल हैत लेकिन तोरा देखी आइ बाधमे लऽ कऽ आयल छियौ आ खुले आजादी से एकदम ऐश मौज से जिंदगी काटै छी अखन चुनारा एगो बात कहियो की कहीं बाद में अपना सबके कोई देख लेतो तो जाके हमरा बाबू के कह देते गे के कहै लए जेतै गे गे ककरो ने हम पता चले देबै चलू बाबूजी हाँ। तखनी से हमरा पूरा चौर चाचर में दौड़ा रहल छी आँय अभी तक जे अहाँ के बेटी नहीं मिल रहल है ना छौड़ा मिल रहल है कतऽ छुपेले की करू छै नहीं करू से नहीं जान बाप रे बाप रे बाप रे जा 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 की भेल पाहुने यो पैंट खुल गेल यो ओ बाबूजी बाप काल हुआ आबै के नौकरी कोन भऽ गेल हुआ वाला से नहीं के एगो बेल्ट लेल ने पार लागैया यो की कहै छी की कहै छी बाप बेल्ट रे केना बाप। एगो रस्सी खोजू रस्सी खोजू रस्सी लाउ लिअ नामे एगो घिनबै छी आब की कहै छी खुलि जाइ है तऽ की करिए आँय की करिए नाम के लिए सरकारी नौकरी है लेकिन दरमाहा जे है छः छः महीना साल साल भरि पर दै है बुझलिए छः महीना साल चल भरि हुआ एते मे कमाइ छै ओकर बाली से की करै छै कहाँ ऊपर वाली खाइ छै कमाइ नहि छियै आँय? कमाइ छै हमरा से जे ऊपर पदाधिकारी है से लै है चल चल जल्दी एम्हर रुकू नहि यौ तखनी से घुमि रहल छी एखन ने अहाँके बेटी भेट रहल है ने छौड़ा भेट सीधे रहल है। दे मिले तऽ बच्चा गोली चला देबै बाप के अल्हुआ गोली चला देबै बंदूक में गोली है हैये ने उहो पैसा मांगि के लेलियै हन बंदूक तऽ केना गोली मारि देबै खाली सोहे के लके रखने छै तऽ सोह के लिए ने तऽ कथी के हमरा डंटा मिलल है बंदूक नहि मिलल है ओ तऽ अपना सर से लऽ लेलियै हन ओ खलिया बंदूक धरा देलकै चलू देखै छियै चलू ये कहाँ चलि गेलै दुनू से नहि अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते कहीं दूर परियों की नगरी में चल के मोहब्बत के एक आसियाना दिखाते अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे रुक जाओ रुक जाओ भाग भाग रुको ना तो गोली मार देंगे गोली मार देंगे साला बंदूक में गोली है नहीं तो तोहर जीजा हो गए हलवा बाबू बाबू प्यार का भूत सवार हो गया है गोली मार दे बाबूजी हाँ, बाबू आँय? सीधा चला दे दुनू के गोली मारब तऽ गोली केना दुनू मारबै गोटा के मारू हमें तो गोली है नहीं तो केना गोली मार देबै खलिया बंदूक हाथ में है के पैसा लग भाग चुनालाल भाग आँय? तेरे बंदूक में गोली नहीं भाग आँय? भाग चुनालाल तेरे बंदूक में गोली नहीं भाग कहाँ भाग के जाएगी कहाँ भाग के जाएगा कहाँ जाके आए कहाँ इतना दौड़ा तुम दोनों के चक्कर में पूरा चोर जो है धांग दिए कहाँ कहाँ नहीं गारा खदा खेती पथारी पूरे धाने गेहूं में घूमे हैं हैं कहाँ ये सब करता है क्या बात है देखियो जीजा हम चुनालाल से बहुत प्यार कर छे और एकरा बगैर हम नहीं जी पोबे हाँ ठूस पकड़ के दाबि देबो हाँ तो हमरा मार दे चाहे कुछो कर दे हम चुनालाल से बियाह करबे देखियो हम एकरा से बहुते प्यार करै छियै अच्छा एकरा बिना हम जी नहि पेबै ताहि दुआरे हमरा एकरा से जुदा करैके लेल ई एकर कसैया बाप एकरा घरमे बंद कऽ के रखे हाँ अब अहें कहियौ एक दोसर से जब प्यार मोहब्बत करै छै तऽ बियाह नहि करा देतै ई आ से नहि कराबै है आ हमरा दूर दूर राखैत रहैया हर हमेशा अच्छा यानी एक दूसरे से प्यार करता है बहुत एक प्यार दूसरे के बिना रह नहीं सकता नहीं है। रह सकता है अगर दोनों को अलग कर देंगे तो क्या करेगा तो हम मर दुनू कोई जाएंगे। मर जेबे अरे हाँ बाबूजी इधर आइए इधर आइए इधर आइए देखिए मामला बहुत गंभीर है समझे ये दोनों जो है ना फेविक्विक हो गया है आ फेविक्विक के तरह चिपक गया है और जब ये उसको हटाइएगा तो चमड़ा उतार देगा बाप इससे रे अच्छा बाप। है कि दोनों को शादी ब्याह कर दीजिए क्योंकि दोनों तैयार है कल के घटना देखिए झूलपुतिया जो है फांसी लगा के मर गई एगो लड़का के लिए तऽ खराब भेलै सर वही ना इससे अच्छा है कि कहीं मर जाएगा ठीक है, तो ठीक फिर है, तनी दिक्कत हो सोच जा। जाएगा इसीलिए बेटी से हाथ धो लीजिए हम जाने हाथे दीजिए धोने छी। हाँ हाँ धो लीजिए आप बेटी से हाथ हम प्यार करने वाले दुनिया से न डरने वाले हम केकरो से नहीं डराए वाला छी हम केकरो से चाहे नहीं डराबै थाना छी। पुलिस कोर्ट का हचारी किया ने ठड़ा भऽ जाए हमरा चुनालाल हाँ। चुनालाल ठीक है ठीक है, तुम नहीं डरेगा तो हम लोग भी कुछ नहीं कहेंगे। तुम दोनों तैयार है ना शादी करने के लिए? एकदम तैयार है। लेकिन लड़की को दुख नहीं ना देगा? नहीं देंगे सर। तो ठीक है, जाओ। आप जाओ। क्रिया खाते हैं, हम नहीं देंगे दुख। मेरा क्रिया काहे खाएगा? पहले से मेरा बहू उधर गया है, फिर से क्रिया खाएगा, हम मर जाएंगे। हैं? से बात है। जाइए जाइए। ठीक है। जाइए, दोनों खुश रहिए, दोनों आशीर्वाद खुश रहो। रहिए। आशीर्वाद दो। गोर लगता है। हाँ हाँ, खुश रहिए, ससुर खुश जी। रहिए। गोर लगता है, आशीर्वाद। आप क्या हुआ, हमरा गोर लागै छी। चल चल। जो भाग, भाग। जाइए बाबूजी। हाँ पाहुन। अब क्या करें, दोनों लड़का लड़की राजी तो क्या करेंगे काजी, इसीलिए अब हम भी जा रहे हैं। क्या करेंगे, हम भी जा रहे हैं। देखलिए दर्शक बंधु, अखुनका युग में बच्चा सब पर लोग केना विश्वास करते। आ नहीं तऽ हमर बेटी जाइ छलै पढ़ै लए, आ से फँसि गेलै दोसर साथे। तहन लास्टमे हम की केलहुँ, तहन थानामे गेलहुँ, तब केस मोकदमा केलहुँ, आ तब ओकरे जरे कहलकै हमर बेटी जब करब तऽ ओकरे जरे शादी, कहलकै नहि करब शादी तब हम मरि जायब। तऽ दुनूके मारिके की फायदा मिलतै? तब लास्टमे गलती मानिके हम तब शादी हम कऽ देलियै हँ। हमर बेटी जे गलती केलक हन से अहाँ सबके कखनो नहि गलती करबाक चाही।